अरे यहाँ के साली मेला घुमेलहुँ, केहन लगल कनी बाजू ना। बड़ नीक लागल, बड़ नीक लागल, बड़ नीक लागल। अरे यहाँ के साली झुलवा झुलेलहुँ, केहन लगल कनी बाजू ना। बड़ नीक लागल, बड़ नीक लागल, बड़ नीक लागल। लेकिन जीजाजी, फेर लेकिन केना बीच में लागि गेलै? अरे लेकिन ई लगलै कि अपना सब दिन दुपहरिये गेलियै बोलू। हाँ, हाँ। कते दिन छलै। हाँ, और एते साँझ के घर जा रहल छी दीदी, न खिसियते न बोलू। मगर साथ देने का वादा करो, मैं तेरी दीदी से मैं फर छिया लूंगा। हाँ। अरे हम तऽ अहाँके पूरा साथ दै छी। हाँ? से तऽ यहाँ दैते रहै छी का। अहाँ जे राति में कहलियै से साली जी हमरा कनि पिट्ठी पका घमौरी फोड़ि दिअ, तऽ हम फोड़ि देली कि नहि फोड़ि से देली? तऽ यहाँ जे फोड़ि देले घमौरी, हाँ। तऽ भरि राति हमरा घमौरी नहि परेशान केलक। हाँ ना? आ न देह हाथ हमरा हगुआयल। अहाँ कहै छी पैंट खींच देला साबुन लगा कऽ, तऽ हम खींच देबे करै छी। हाँ? तें दुआरे नहि अहाँके लऽ कऽ हम जे पेहन रहै छी। आँय, जखनी कहै छै मेला तऽ मेला, जखनी कहै छै हटिया तऽ हटिया, आ हाँ। जखनी कहै छै बाजार तऽ बाजार। कल सिनेमा देखा देब की? पूरा पूरा यहाँ के फिल्म देखेबै। ठीक छै। ई सरवा हमरा बेटा के जहिया से साइड एले हन तहिया से साइडे के आगे पाछे आगे पाछे केने रहैया। आँय, एगो साइडे नहीं कि एगो बहुए नहीं, आ माल जाला तऽ बिलैत रहैया से एको रति धैने फिकर नहीं। आँय, खेती पथारी केना की करतै नहीं करतै एको बेर धैन फिकर है। आँय, अल्लो मल्लो केने रहैया, साइड के पछोर धेने रहैया, साइड के पछोर धेने रहैया। रौ भाई, रौ भाई, जब तक जिंदा छियो तब तक माल जाल के कऽ दै छियो, खेती पथारी कऽ दै छियो, आ मरि जाबो तऽ यलहुआ खाइत रही ह, खाइत रही ह। साँझ पड़ि गेलै, नहि अखन तक हमरा से के पता है, नहि हमरा बहिन के पता है। आँय, हमरा तऽ डर लागैत रहै है कखन तो काल के कि की करत नहि करत। बाबूजी, बाबूजी, कथी बाबूजी बाबूजी केने छी? कथी छी? हवाई लूटल जाइ है। हाँ, बाबूजी बाबूजी केने या हमरा न कहलियन साँझ पड़ल जाइ है, आ हमर बहिन के हिनकर बेटा कतऽ लेके गेलन ना, अखन तक कोनो था पता नहीं है। कुमार बार हमर बहिन ये, कुछो भ जात कल होके तो हमरे ना माय बाप अकलन जोड़ते कि तोरा भागलू कि ना भागलू अतऽ से? नहीं मुर्गा खाया नहीं मुर्गा के स्वाद जानी। हाँ, हमरा लंग एता घुरि फिर के पूछै ले। हाँ, अहाँ के बहिन या अहाँ के से या अहाँ से तू। हाँ, हमरा की लेना देना? बात करे ले आयल हन हमरा लग। ई गार्जियन छथिन त ई अपन बेटा के नहीं सकथिन? है, बाप के यलुआ गार्जियन, गार्जियन के मोहजर देन है, मोहजर देने या। हाँ, अरे सासुर गेल हन एगो भैंसी उठा के आनि त हमर मन खुश रहिते। हाँ, आ कुमार ठेली साइड के उठा के लऽ आयल, आ हमरा ओकरा पाछे लागल रहैया हर हमेशा, सब काम धंधा सबटा छोड़ने रहैया। हाँ, आ हमरा लग आबै छी घुरि फिर के पूछै ले। हिनका से कोनो बात करै छियै त ई तुम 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 कथी ला करैत रहै छथिन? आँय, ई अपने शान में रहते ना, बेटा अपने शान में रहते त केना होतै? आँय? से के हरियरी मिलल है, हरियरी के पाछे जाइ है त हम की कह सकै छी ओता? आँय, नहीं ओए ओए हरियरी से हमरा सुख या नहीं सोगारत या तो हम कथी जानब, कथी जानब ये? ओ त ई बात है, खाली हमरा बहिन के कुछ हो जथिन त हिनका मार भक्सी से हम दिमाग ठंडा क देब। हम त जा रहल छी। भागला कि नहीं? भागला, भागला कि नहीं? हमरा भक्सिन से हमरा अथी करैया, बात करैया। साली जी, साली जी, उतरो उतरो उतरो। हाँ। ऐसे किया? अरे नहीं बुझै छियै अहाँ के बहिन के बारे में, उ देख ले दुनू आदमी के एक साथ त फेर हमरा पर बरस जेतै। बुझ। हाँ। अहाँ त कहै छलै मैं तेरे दीदी से फरिया लूंगा, अखन त की भऽ गेल, भीगी बिल्ली बनि गेली। बाहर में लोग ओनाहिते बहुते बात बजै है, लेकिन घर जखने अबै है त भीगी बिल्ली नाहित बनि जाइ छी हम, बुझलहुँ? उतरो उतरो। कहलहुँ की की हमही जे एक्सीडेंट के नाटक कऽ रहल छी है ना, कहबै की जे जीजा के ठोकर मारि देलकै गाड़ी वाला, तऽ पूरा बेहोश भेल है का। लेकिन अहाँ तऽ सही सलामत छी, देख के पहचान हम ना। एक्टिंग करबै ना, हम एक्टिंग करबै। एक्टिंग करबै? एक्सीडेंट जे भेलै तै के। अच्छा, तऽ साइकिल के यहाँ साइड में लगा देता। हाँ, हाँ। जय बजरंग बली, आइ तोड़ देबै सोय के हम नली। जय बजरंग बली, सोय के तोड़ देबै आइ हम नली। हाँ हाँ, है तो पहले से टूटल है, तू और तोड़ दही, तोड़ दही। कथी भेलै? दीदी, अगे दीदी, अगे की कहियो दीदी, की कहियो, हमरा तऽ बुझ पड़े है जरूर तू कोनो न कोनो जन्म में धर्म केने छलही, ते दुआरे तोहर सिया के जिंदगी बच गेलो। गे माय गे, हमरा घर वाला के की भ गेल गे दाय? की कहियो गे दीदी, दूगो मोटरसाइकिल वाला आइले, जीजाजी के मरल के तिहर बीचे में धक्का कि जीजा बन गेलो ऐसा छक्का। गे दाय, गे दाय, हमर घर वाला छक्का बन गेल। हाँ। छक्का नहीं, छक्का नहीं बनलिए हम, त तऽ ठीक छी, ओ मर्दा मोटरसाइकिल वाला धक्का मारि देलकै, धक्का। जेना दर्द होइए जीजाजी? हाँ, पेट में ब्रेन हेमरेज कऽ गेल हन। गे माय, गे माय, हमर घर वाला के पेट में हेमरेज भ गेले। गे दा, डॉक्टर हियां लऽ के चल हमरा से के। चल ना जल्दी चल। अहाँ नहि जाउ, अहाँ नहि जाउ, हम साली संगे जाइ छियै। कह ई बेचारी के बढ़िया नॉलेज है, डॉक्टर से केना की करतै बात गे सब दाय, बुझैयै। दाय गे, हमरा घर वाला के ध्यान रखी, हमरा दर्द दुनिया में एकेटा से। ठीक छै गे, गे मोटी, सबटा के एकेटा सिया रहे ने सबके, तू थोड़े 10 गो सिया रहे है। जो दाय, साली ठीक से लऽ जाउ। जल्दी चलू। तू खाना पीना बना ली, हम आबै छी जीजाजी के लऽ कऽ। चलू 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 जीजाजी चलू। बुझक हमर घर वाला के केना एक्सीडेंट भ गेले। चलू जीजा, आराम से। ओरिया कऽ साली जी, ओरिया कऽ। चलिए दीदी। देखलियै, देखलियै हमर एक्टिंग? आँय, एक्टिंग तऽ एकदम केहन गजब के लागल? करै छी, बिल्कुल बढ़िया। पतिया गेलै ने अहाँके बहिन, पतिया गेलै ने। फंसा लेलियै आ अपन जाल एनाहिते में। कतौ दू आदमी लेट लगा देबै आ ज्यादा जे बलर बलर बतेतै, एनाहिते एक्टिंग कऽ कऽ देखा देबै। खेला करा कहीं के नहीं तनी कते ओवर एक्टिंग करे आवे छै, लेकिन एक्टिंग कऽ के निकलिए, अब कहाँ जेबै? चलू ने, सुनसान जहाँ रास्ता रहतै तते पर बतिया बैठ कऽ। हाँ, ओ तऽ बुझतै कि डॉक्टर लग गेल है। मेला घूम के ली से मन नहीं भरल फिर से? आब अपन मेला देखबै ने। बुझक हम तऽ सोचलियै कि हमर सैं छै शैतान, लेकिन हमर सैं तऽ हमरा लेल भगवान निकलि गेलै। आँय, अरो तोरी बा, देखक तऽ साँझ के 8 बजि रहल यऽ आ से देखक छिनसा के हमरा बेटा के एखन तक नहि पता चलि रहल यऽ। आँय, ई एलै कि नहि एलै, कोनो था पता छै? आँय, आब तऽ घर पर जेबै तकर बादे कनिया से पता करे पड़त। आँय, एलै कि नहि एलै? तुमसे मिली ना बात करना बड़ा अच्छा लगता है, क्या है ये, क्यों है ये, क्या मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है। अहाँके बाबूजी। ए देखो, एकटा कहावत तुम सुनी होगी की? कि हाथी चले बाजार आ कुत्ता भूखे हजार। ऐसा ही कुत्ता भूखता रहेगा, हम लोग चलते रहेंगे। हम हाँ, कुत्ता, अच्छा, ठीक, ठीक, हम ठीक। कुत्ता, ई देखा हमरा कुत्ता कह के चल गेल। हाँ, हम कुत्ता छियै? ठीक छौ बेटा, भाग जतऽ तक भागे के हो, कन जते तोरा एकदम रंग रसिया मानबै हम मना लिया। जाइ छियौ तोरा बहू के कहै लए, बहू के कहै लए। आ ई सब चस्के नहि हो कन तोहर माय। हाँ, उ बुढ़िया तऽ मरबा के मरल आ लाड प्यार में एकरा चस्का के बिगाड़ि देला। हाँ, अखन ई देखा तऽ हमरा कुत्ता कहि देलक। जाइ छियौ, तू हमरा से नहि सुनबिही ना तऽ बहू से सुनबिही ना रौ। जाइ छियौ धम धुसरी के कहै लए, तकर बाद जनै तऽ ढाउ सरकार नहि देलको तऽ फेर कहिया। देखो, अंगना में जो हम लोग रहेंगे तो उधर से बाबू आ जाएगा, मेरा मेरा बहू आ जाएगा, यानी तुम्हारी दीदी, अब बीच में डिस्टर्ब कर देगी। तई दुआरे हम शांति इलाका में आते हैं, शांति इलाका में। ये देखो, ये जो मकान देख रही है पीछे, इनमें कोई नहीं रहता है। कोई रहै छै? दूटा बेटा है का समझे, वो दोनों बेटा है अजमेर में रहता है। अजमेर में? हाँ, प्रसादी बांटने का काम वहीं पर करता है ना, तो काफी दिन दिन के बाद यहाँ पर आता है। ओ लेकिन जीजाजी, फिर भी अगर कोई गांव घर के लोग देख लेते, दीदी दीदी के कह देते जाके ना। क्या कहेगा, क्या कहेगा? कि हैं? दोनों बैठल छलिए तऽ से जाके कह देते। देखिए, यहाँ बैठती है तो हमको सुकून मिलता है। अहाँ की अखियाँ से चुए पसीना ये, अहाँ की अखियाँ से चुए पसीना ये, हम जीजा बन जाए छी कमीना ये, हम जीजा अरे चुप। बन जाए छी कमीना ये, आके अखियाँ से चुए पसीना कहाँ ये। से सरल सरल गाना गबै छी यौ? कियाकि अहाँके मुखड़ा हम जे 24 घंटा चाहै छी पूरा निखरल रहे, फूल नहीं। अरे, बुझलियै, खिलखिलाइत रहे, गेंदा नहीं। ओ बात तऽ अलग छै, गाना गाबी के तऽ नीक गाना गाउ ने, सरलाहा गाना किया गाबै छी? अगर गाबी के तऽ ई वाला गाना गाउ ने। कोन? हरियर हरियर रह हो, ई वाला गाउ ने। अहाँ जे चाहबै कि सब दिन हम हरियरे रहबै, से हरियर नहि रहि सकै छियै। उमर 40 भऽ गेलै हमर। हाँ, आब 40 में जे छोहरा किशमिश कहबै जे खा ले तऽ सूट करतै देहमे? आय गे दाइ गे दाइ बाजार गेल छलियै एते लेट हो गेलै जे साँझ पड़ि गेलै कखनो हम खाना उना बनबै हरी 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 हरे रहा हो आइए ढोरबा बौआ अहाँ ये गे दैया कथी कर छै ये अहाँ सब अंधेरा में ये उ बात ई है कि हम सब ओनाहिते घूमय फिरै आयल हाँ हाँ चोर नुकैया खेल रहल ये ना आता पाता गै मैया हाँ ये आता पर कोन चोर नुकल कोन अहाँ धिया पुता छै जे चोर नुकुल खेले छै आता पता है बेसी अहाँ नहीं बाजल करू कहलकै जोर चोर बजै है जोर से आँय गै मिया अभी गर्मी के मौसम है हम सब ठंडा में बैठल छी की साली जी हाँ गै दैया आ यहाँ अपना साली के लेकर ई अंधेरा में एहि गाछी में बैठल छियै आ यहाँ कहै छै चोर नुकौवल खेलै छी ए केहन हो दोसर के गेलियै साली के संगे दुर्जा नहीं ना छियै आँय कहलकै कि तू सेहा पर राति बम अफरल दीदी चिड़चिड़ाइत रहै है आ बोलैत रहै तऽ अहाँ कहै छी बोलै छै गे माय अहाँके बजाबै लए गेली हँ बजाबै लए गेली हँ बीच में आँय? बजाबे के बात नहीं है रास्ता पर एने लोग केना बैठे छै गांव घर के आदमी सब अपने से अहाँ के खोदै देख या के बिगड़ कारखाना जेतै आ खोदै छी ठेकाना सब बुझै छै ये सब बुझै छै यहाँ हमर सबके साँझ जेना करते ने तऽ परवा लेखन मुड़ी में सोड़ि देबी हम धऽ के। लेकिन एगो बता के कोन दिक्कत यऽ दिक्कत नहीं हेता अहाँ जे तऽ रास्ता काते में बैठल छै एहि गांव के बेटी पुतहु जाइ छै सब अहाँ लेखन कर लगतै एकर बिगड़ जेतै तेल एकदम गाँव जरै के। है एकर तेल जलै है तेल दालि गलै जरै छै दालि गरै अहाँ के छै हम बहिन छी ने कुछ छी तऽ फिर अहाँ के कोन दिक्कत भऽ रहल यऽ अरे बहिन के कोन बात है अहाँ तऽ आन घास आयल छियै हियाँ पर गुच्छर्रा उड़ा लेबै देखियौ। आ चलि जेबै आ एहि गाँव के लोक अहाँके सीख लेतै तऽ एना अहाँ लेखन करे लगतै एहिमे आइ हमर अहाँके की बहिन जाइ है की जाइ है अहाँके जाइ छै ने रुपैआ खर्चा भऽ रहल है एमे रुपैआ कते करके इज्जत के बात है गाँव के इज्जत बात के है बात अपन घर सुधारबे नहि कर दोसर सुधारे छै हाँ ये हमरा घर के नाम नहीं लेब ना तो जवान घींच देब पहले कह दे ताहि दुआरे अहाँके स्या जे है लऽ कऽ भए गेल दोसरा मौगी के संगे गेमिया हमरा साई लेखन तऽ अहाँ हेबे नहि करब हम तऽ रोज देखै हाँ ये पूरा गाँव के लोग जानै है जे के जानैया जे धोचवा धोचवे ने साई के बारे में कहते ओकरा बात कोख तऽ जरा कहबै देबै ना। धोच कर देबै अरे बस कोर करू। फुटा देबै बस अहाँ दुनू किया लड़ै छियै के की बात यऽ अपना घर से रोज वीडियो कॉलिंग बतियाइ छै हमर घर लग के कोनो छोरी पर एना क के नहि तकै छै तकै हाँ, के हम हाँ। फाड़ देबै सोझे धोक गाना नहीं सुनलियन उ वाला कोन जे वाला पिया बंगाल खोटै है हैं? आ सब दिन के पता के लबे से में फेरा में पैयत घर वाला अहाँ से लेखन बुझि नहीं लिअ। छै हम तऽ सब बाजै छै बम अपराल दीदी के कहैला अहाँ रहियो ओतै पर माय गे माय छै केहन ई सब हो गेलै दिन जमाना के अनुसार से पूरा बाप रे दिन जमाना खराब हो गेलै हम एहन कहीं मर्दावा भेलै गाँव घर में ई तऽ गाँव घर के बिगाड़ देतै ई सब कनिया यार कनिया कथी भेल कथी ला उम के देलखिन हँ है हम उमका गेलो हन कि उमकैया अहाँके बहिन आ श्या उमकैया हैं? अहाँके बहिन आ श्या नहि चलते कह देले बुढ़वा हिनकर बेटा नहि है हमर बहिन जर जुआन या कुछ भऽ जायत तऽ लेनी के देनी भऽ जायत हैं? अखन जे उमकैला छोड़ि देलियै से कथी लए ई कथी कहै छथिन हमर घर वाला अपने हमर घर वाला के की भऽ गेल नहि भऽ गेल से नेंगराइते हमर घर वाला गेल ओतऽ डॉक्टर हियाँ नेंगराइते गेलै बोलै डॉक्टर हियाँ। छथिन कथी ला एनी कभी हमर घर वाला के पीछे पड़ल रहै छथिन ओ भाई किया नंगराइते गेली हमर सिर के एक्सीडेंट भऽ गेलै अहाँके सिर के एक्सीडेंट भऽ गेल हाँ हमर यौ भाई। बहिन लऽ के गेलै डॉक्टर से देखाबे ला हाँ हमरे सिखबै छी यहाँ नहि अहाँके सिर के कतऽ एक्सीडेंट भेल कतऽ नंगराइ छल हाँ अहाँ कहू ने कतऽ नंगराइ छल बाप रे बाप अहाँके बहिन के एकदम पकड़ने या भरि पाँच के आ गीत गाबैत उनका के एकदम चलि रहल या हाँ, हम कहै छी रे बौआ रे बौआ तऽ हमरा कहै छी हे हाथी चले हजार आ कुत्ता भूके बजा हाँ, हिनका ई बात कहै हाँ। हाँ बुझ कते हमर से साथ खेल रहा है आँय? हमरा कहलकै कि हमरा एक्सीडेंट भऽ गेलक हँ। आ गेलै है डॉक्टर से देखाबे ला आ ई कहै छथिन एना ओना आँय? या दीदी ई बात सच्चा कहैया बाप रे हमहूँ देखलियै या रोड कात में जो दुभी है ओही पर बैठल जैसे बुझा चले कि पार्क में बैठल है बाप रे बा ये अहाँ के बहन त अहाँ के घर दुनू में के नाम हंसा देती बा आदमी के। देखियौ देखलियै लछका बुझियौ ये लछका हाँ, हम आ वही आज हम बोललियै तऽ हमरा केतो जर से है है जा जा अहाँ के घर ला निमन है अहाँ के घर ला अपने एहन है ओहन है 20 रंग के फटका हमरा सुना देलक अबे ये देखियौ बहिन ये की कहै देखियौ छी एगो कहै कि बहिन भल होइए आँय? हमर बहिनो तेने भऽ गेल हमर साइयो तेने भऽ गेल हमर घर उजाड़ देलक घर उजाड़ देलक कहली ये बहिन कनी मोबाइल दिया मोबाइल दिया कनी। मोबाइल लेबै हाँ बाबूजी कहलियनि मोबाइल लाबब तऽ कनी हाय हमरा कतऽ से मोबाइल या हाय ई देखा फोरनो चलि गेलै फोरनो चलि गेलै की करथिन की करथिन ले फोरन लियौ। चलि गेलै साहब विपत पड़ल है हमरा जहिया बुढ़िया मरल तहिया हम परान से वाला पैर करै छी अहाँ बुढ़िया जिंदा रहै छै तऽ कनि बात बन जाइ छलै तऽ फोन कऽ दै छलियै कहै छलै गे बुढ़िया I love you तऽ ओने से I love you two two कहि दै छै हेलो भैया ओ की कहियो भैया ओ जल्दी से तू आबि जा नहीं तो तू अपन बहिन के मुंह नहीं देखबा ओ की कहियो हमर घर उजड़ गेल हमर घर उजड़ गेल हम नहीं सोचले छली कि हमर बहिन हमरे घर पर डाका डालतै कहलियो बाबू के फोन दऊ न आब मलार छूटे है एकरा आब मलार छूटे है और मंगा हाँ बाबू हाँ बेटी के मुंह देखेला चाहे चाहता जल्दी आबि जा रिक्शा पकड़ के नहीं तो तोहर बेटी के मुंह नहीं देखबो ये ना करो ना एगो रस्सी लो ले फांसी लगा ले फांसी लगा ले मर जा दाती कहलिए बाबू तू आ भैया जल्दी आबि जा नहीं तो अपन बेटी के मुंह नहीं देख पैबो ये बमा पुरान दीदी ओते नहीं कानू ये बहिन के नाने कानू ये हमर घर उजड़ गेल अहाँ जब पहले से सोचने रहतियै तऽ जौन जौन बहिन के नहीं बोला करे के अपना दूरा पर हम नहीं बुझली कि हमर बहिन हमरे घर लुटा के चले जाई ये बहिन हम जाइ छी हमरा घरे खाना बनावे के है लेट सेट होइया जाओ बहिन हाँ। जाओ हमरा तो कुछ नहीं समझ आवे आई जे एकदम अथी के तारा शासन केने रहितियै घर वाला के तऽ एना नहि ने होइते नहि ने होइते ये बाप रे बाप। हाँ चलो आराम करो अहाँ टनकी वाला सारा तू इश्क लड़ावे लग गेल छल तोरा तो छोड़नी लिया कन्या छोड़नी लिया छोड़नी लो के झिपले छोड़नी तेरा दब गेल ओइ पर पछती लाइक नहीं रहे तू तू देखावे लाइक नहीं रहे मारू नहीं हमरा घर मिललो आय तोर कोनो कुमार का छोरा नहीं मिललो जा उड़हर जेते रह ओकरे लके हमर से के तू पटा ले ले ए। हमर से के तू हर चीज डॉक्टर कहलखिन ज्यादा हमरा नहीं बजेले ओ डर के डर के कहां दिन अरे हे मारू मारू बढ़िया कर छी मारू और के कहे नहीं छै एहि बीच में हम तऽ जेबे नहीं करब जेबे नहीं करब अरे कहे नहीं छै श्याम बाबू के झगड़ा पंच भेल लबड़ा हम लबड़ा बन जाब ओहि बीच में जाब जे हम कहियो नहीं सोचने छली कि हमर से हमरा बहिन लेके उड़हर जेतै उड़हर जेतै ये के ई सब बात तोरा कहि देलकौ के कहलकै बाबूजी कहलकै नक्षत्रपुर वाली सब बात कहलकै कुछो के लिए बाबू बन हमर हो भैया हो हमर घर के उजाड़ देलको बात की भेलै बाबूजी गोर लागै छी बाबू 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 की कहियो ई धोती के लगा ई धोती हमर घर उजाड़ देलको हमर घर वाला के पटा लेलको बाप रे बा की कहै छै इधर आ के इहे सब कर छी ओ भैया झूठ कह दीदी हम स्टॉप स्टॉप दिमाग में बाप रे तू बाप यहाँ कर आयल बहिन गाँव के यहाँ कर आयल हन हम कुछ नहीं के लिए हो एतबे नहीं बहू के त कहियो लग नहीं गेलै मेला देखावे ला ना कहियो बहू के बाजार लग गेलै साली के साइकिल पर बैठा के मेला घुमावे लग गेलै की आ सुने रोड पड़ल, पर की की दुनू गाना गावे छलै नगर के लोग देखलकै सब थूक थलकै हां हमर सब मुँह देखलक ए, शांत रह तोरा सब बात नहीं पड़ै छियौ। बाप रे की इहे सब ड्रामा हेतै घर में की कहै छै हमरा आँय, अहाँ घर में इएह रंग ललिया बताबै छियै आँय की रंग ललिया की कहि रहलियै अहाँ आँय यौ अहाँ के बहिन के माथा में टेंशन घुस गेल है चुप ज्यादा सत खेलरा नहीं बनू सत खेलरा नहीं बनू हमरा नहीं चलाओ दोस्त के हम चलबै छी अहाँ हमरा चलाबियौ हमरा चलायब हम सब खेल रहा हम छियै कुकुर वाला चला छी अहाँ के बहिन सब खेल रहा नहीं सरकारी नहीं है सबसे बेसी अहाँ जे पागल भेल छियै यौ ओहि पीछे ए क्षमा छैया नहीं करू अहाँ के कोन छमा छमा हां नहीं तो गाल फाड़ ए बाबू ए ए हो एकरा छोड़ा एकरा हम थाना पर फोन करै छियै पुलिस के बोला के आ दुनू छोरा छोरी के जेहल में मार खिलेबै अपना बात हो गया है तो सुन लो मेरा हाँ सुन लो हाँ अब तुम हो गई है मेरे नजर में मोटकी है ना और मेरे दिल में गड़ गई है तुम्हारी बहन छोटकी हाँ ओए नहीं हो भैया एक सबके बार- जड़ तू ई छै जी- इधर। अरे हम सबके सब के ई सब ओ जीजा जी अपने मन ये बढ़िया होई। ओ, बढ़िया होई अपने है। मन से? नीक होई है, ठीक होई है। लोग सब चार गो थूक देते से बढ़िया रहते, बढ़िया बाप रहते। रे बाप। अरे ये अपना दोनों आदमी जो वादा किए से बिसर गई तुम आय? दुर्जो मेला में झूला पर बैठ के दोनों आदमी वादा किए थे। देखा देखा। ए! भाई कोन दुनिया में अहाँ बौआइ छी, कोन दुनिया में एहन पेशान पेशब न कि जिंदगी में नाना दादा सब याद आत मरला हा अहाँके। बुझलियै ने? सुधरि जाओ, चाल सुधारि ले, कुकुर वाला चाल रहे कन। आ तू इधर आ पहिले, तू तऽ इम्हर। कथी कहै छ तू? इम्हर। कथी कहै छ? तू इधर। अरे समझा कथी दे। कहै? तू बहिन गाँव एलही 5 दिन खातिर, हाँ इहा करे ला, इहा करे ला गे कह न। हाँ गाँव हंसेबे, एतो हंसेबे, सब जगह हंसेबे तू हमरा। भैया हम कुछ नहीं जाने छो, एकरा कोनो छोरा मिलता बियाह शादी कर दा, हमर घर उजाड़ घर देला, तू। उजाड़ देला तोरा हमर जे घर। हम बेर बेर कहै छलियै कि छोरी के चाल चलन ठीक नहीं है, जल्दी से कोई नेंगरा टेंगरा अनहा भैला लड़का देख कर एकरा बियाह कर दा। सब बार निकले फोकटिए में भऽ जाइ छै रे, जे खइबै जे तुरन्ते। ए, केहनो घर में कह दहक, फोकट में कह दहक, माथा पर बोझ हटतै ई। भैया तू अपना बहिन के लके जा, एकरा त हम सजा देबै। अरे अखनी एकरा केना हम जेबै? सजा- आँय? अखनी हम केना के जेबै? त कहिया जेबही? जेबै नहि तऽ आँय? या तऽ की चाहै छियै, की चाहै छियै? घर उजाड़ अब देबै। तोरा एक क्षण भी यहाँ पर रहना नहीं हो मुश्किल। चल चल, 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 चल। लके जा। बाप रे बाप, धोची हमर घर भैया। नौ गाँव हंसा देला हमरा, गाँव नौ गाँव हंसा देला तू हमरा सबके। यौ जीजाजी। चल जीजा के आओ दाई रखो ओकरा घर में बांध के, उल्टा बांध बांध के रखो ओकरा घर में। जाओ। नहीं नहीं नहीं। बाबूजी रखो उल्टा बांध बांध ओकरा के। छोड़ दियौ ना यार, ओकरा बहुत सरिया देतै अपने। जाओ जाओ अहाँ सब। बाप रे बाप, कते बड़का जुलुम काम कर रहल छलै। आँय बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ तऽ आँय जकरा अछैत बहु रहतै से बहु के छोड़ि के आ सारि के पछोड़ देने रहतै। आँय बुझियौ तऽ केहन हमर बेटा कुपातर भऽ गेलै। आँय एना नहि करैके चाही। आइयो परिवार या तऽ परिवारके लऽ कऽ चलियौ, ई नहि सारिके पछोड़ देने रहू ओकरा लऽ कऽ उमकैत रहू, एना कखनो नहि चलैके चाही। जेहन गलती हमर बेटा केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।